हँ ठीके छी बुझलहुँ ने। अहाँ छी ने निफिकिर, तऽ अहाँ निफिकिर भऽ कऽ रहू। एतऽ गर्दनमे तऽ हमरा बोझ बनि कऽ गेल छियै, आ तकर बाद ओतऽसँ फोन करै छी ठीक छी ठीक छी। हँ चलू ठीक छै, अहाँ फोन नहि राखू, अहाँ दिमाग नहि खराब करू। सबके कऽ धऽ कऽ दै छियै। केला गुस्सा छी भाभी? हँ? गोसेबै नहि तऽ? फोन करै छै। हँ? गुस्सा छियै? एक बात अहाँ कहू जे 11 बाजै छै, हँ, भोरे एक थारा खा लेली आ निकलि गेली। अरे गेल छलै ने नेंगरा काका के बेटा से काम छलै तब अहाँके ओहिमे कोन काम एहन रहैया यौ? भरि दिन राति कखनो माने भी कि- अहाँके नेंगरा काका बेटा नहि मुँह से छूटैया। माने घरे में रहिए अहाँ? घरे हम अहाँके की कहै छी, घरेमे रहू? हँ, हे, काम घरमे छलै तऽ नहि रहलासँ आबै। नहि गुंजाइश होय वला यऽ। हमर माल जाल ओनाहि तक डेरिया रहल तऽ यऽ। कथी करी? हँ, कनि ओकरा सानी लगा देबै, कनि ओकरा पानि पिया देबै, कनि ओकरा हे, तऽ पानी तऽ की पिला करबै के से तऽ नहि चले होय। गेल छलै भोर में। सएह तऽ कहै आब छी। खाना हम कहले कि भौजी खिलाइए सबटा दूध पी गेलै गायके बच्चा। हँ, तऽ अहाँ ध्यान नहि देलियै? हम हमरे केना भरोसे ध्यान रहै। देबै से कहू ने? हम अङ्गनोमे करबै, बाहरोमे करबै, कतऽसँ करबै यौ? माने हमरे भरोसे रहै छै गाय के ने? अहीँके भरोसे। अहीँके की कऽ दै छियै अहाँ? की कऽ दै छियै? पानी पिलाइए दै छियै। पानि पिया दै छियै, सानी लगा दै तऽ हम छियै। कथी कऽ देबै? ओएह बड़का पहाड़ तोड़ै छियै? माने कि हम देखियौ, तऽ जेकरा लग जाइ छियै ने बैसै लेल, उएह नेंगराके बेटा लग, ओकर छोटका बेटाके देखियौ, भरि दिन घास छिलते रहै छै। हँ, तऽ बुझलहुँ रहै दियौ, ने? करै दियौ ओकरा। भरि दिन गायके पीछे रहै छै, तखन ओसभ दूध भरि भरि बाटी खाइ छै आ दूटा रुपैआ आबै छै ओकरा हमहूँ घर। बौआए लए नहि जाइ छी, हमहूँ कामे के फेरामे रहै छी। कामेके फेरामे रहै छी। दुनू अहाँ दोस्त। केहन कामके फेरामे रहै छी ने, से सब बुझै कथी लगे छी। अहाँके कि हम बुझलहुँ? बौआइत रहै छी ने? हँ। हे, दुनू दोस्त हम काम के फेरामे रहै अहाँ छी। तऽ हमरा खाली सब खाइ छी आ अंगराइ छी। माने बुझलहुँ? खेबो नहि करियै आँय? दोसर कमाइ पर खाइ छी, अंगराइ छी। तऽ आब एहि सब नहि चले वाला यऽ। कतबो काम पर फिराक मे रहै छी ने, तऽ अपन व्यवस्था करू। कथी भऽ गेल अहाँके आँय? अपन व्यवस्था करू, हम नहि देब खाय पिए लेल। अपन व्यवस्था माने जे एक हफ्ता से अहाँके देख रहल छी, खाली हमरा पीछे पड़ल रहै छै। हँ, तऽ पड़ल नहि रहब, पड़ल नहि रहब से कहू ने? बहुते बर्दाश्त केलहुँ हन। आइयो के एहन हेतै जे कमेतै खटेतै ने, आब हैत उमर तकर बाद बैस कऽ खेतै? हमर घर वला अहीं अहाँके कथी लगे हम बैठल छी? हँ, काम की नहि करै करै छियै? छियै? कए टा रुपैआ इनकम हैत अहाँके घरमे? जब कामे नहि लगलै तऽ हम कहाँ से? हँ, तऽ लागबो नहि करत, कहियो काम हम लागबो खोजि नहि रहल करत। खोजि रहल छी, अहाँ टेंशन नहि। खोजि रहल छी, खोजि रहल छी। ओहोमे 2 सालक बच्चा नहि छी, बुझलहुँ? जे पोल्हा पोल्हा कऽ हमरा अहाँ अथी करबै, हम अहाँके खाय लेल अहाँके कथी दैत लगे कि रहब। माने जे से काम कलियै आँय? जे से हमरो पसंद तऽ मिलतै अहाँके तब की लागै हमर घरवला अहाँके नौकर यऽ? हँ, अहाँके ने। बैसा तऽ एहिमे नौकर के बात अहाँके बैसा कऽ आँय? खुआएत? अपन व्यवस्था करू, नहि देब हम खाय पिए लेल। नहीं तऽ काम लगतै तऽ अपन व्यवस्था कऽ कम लेब। लागे अभी बोलू तैयो, नहि लागे तैयो, बुझलहुँ ने? कहलहुँ कनि खाना बनल है तऽ दियौ ने, कनि भूख पेटमे लागल। बजरे गिरा देब। बात खाना ऐसन दिअ, बोलै छी कि खाना मांगबो नहि दिअ। करब हम खाना। हँ, तऽ नहि ने मांगू, हम तऽ चाहिते छी जे नहि मांगू अहाँ। ताहि लेल हँ, तऽ चारि गो बात कहि दै छी ने। हँ, हम चाहिते छी, कहब नहि तऽ चारि गो बात? जतेक अहाँके खुआबै छी ततेक हम दू खाय लेब, दू साँझ तीन साँझ कऽ कऽ। तऽ खाय खाय नहि छी अहाँ आँय? खाइ नहि छी अहाँ, खाउ ने। हमर घरवला कमाइ हमरा लेल हँ, देब तऽ ठीक है, नहि देबै ने तऽ ठीक है, आब हम अपन व्यवस्था करबे हँ, करबै। करू अपन मगर व्यवस्था। हमरा दोस्त से जे अहाँके जलन होय ने, तऽ खाली ओकरे गरियाबैत रहै जाउ छी। ने, दोस्ते के पीछामे अहाँ रहू ने। हँ, अहाँके दोस्तो के आगि लऽ कऽ ढारि देब, बारह लऽ कऽ ढारि देब। जाउ, अहाँ से बहस बुझलहुँ? नहि करू। हँ, जाउ, नहि करू मत।